कते घास भऽ गेल रोपलियै साग, घासे बड्ड भऽ गेल। साग कम घासे भऽ गेल है पूरा, पूरा घासे घास भऽ गेल छै। बाप के फोन कलही रह, काम करे छै तो। बाप के फोन के? हाँ, दहेज ला मोटरसाइकिल। केहन आदमी छी अहाँ, हरदम दहेजे के बात करैत रहै छियै। तहने बाप दहेज देबो तऽ कथी? तऽ ई कोनो बात भेलै, हरदम दहेज दहेज करबै? फोन करी, फोन करी। खेत में रहै छी तब, घर पर खाना बनबै छी तब, खाली दहेज दहेज। कते दहेज अहाँके? जल्दी फोन कर, नहि तऽ मारो। जल्दी फोन कर। कतऽ देश से देत अहाँके गरीब आदमी, कहू तऽ? एक तऽ हमर बाबू गरीब है, आ घर ले बाप ला फोन कर जल्दी, सही जल्दी ले। एना केला अहाँ करै छियै? जल्दी फोन कर बाप के। एक तऽ खेत और बेच के बियाह केलकै और खाली गाड़ी गाड़ी करे, खाली दहेज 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 करे। जल्दी कर ना। हम नहीं फोन करबे नहीं। अच्छा मारे। खाली दहेज दहेज करे दे। ना बाप चल के जो जो लेने आओ। नहीं कथू बुझै छै तू, हाँ? बाप ला जल्दी फोन कर। जा जा, हे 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 रे बोहत पता रे टुनकी वाला रे। बस के मारे छै त तो हमरो मारमे, मुंह में तोरा हम मुक्का लगा देबो रे। के लेली बीच में, की कर? चल लेलही त मारे किया छै मौगी के? और बाप कह जे गाड़ी देवे लग के जाओ, मेहमान आए अभी तक 6 महीना भ गेलै, अभी तक त इनका गाड़ी दै छै हुर हुरा वाला, नहीं गाड़ी कहै नहि छी। देतै तऽ जहिया से बियाह के गेलियै खाली मारबे करे, खाली गाड़ी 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 करे। नहि कहै छी, बियाह नहि होइत रहे तऽ हमरा चूल्ही के माटि रहे खनले सरद हुआ। ए भाजी बियाह करा दी, बियाह करा दी। आँय, आ हमरा मौसी से अगुआ या बरदुआई करा के कैसे कैसे कऽ के सरदुआ के बियाह करा देली, आ से मारै छै कहीं के नहि। एहने छलैया ई, आँय, ई तते दिन रात मारै छै कि कनिते कनिते गला बाच गेल छै एकर। की सरदुआ रे टुनकी वाला ए, ई चाल रहत ना, ई जगह चलि गेल तऽ दोबारा अहाँके हरदी चुन्नी लागऽ वाला यऽ, से सोच ली, बुझली? आ एतबे ने जाइ छी हम अहाँके बाबूके कह जे एना एना आलू खेतमे मौगिया काम करै छलै ने पुतोह, आ छौड़ा मोटरसाइकिल लेतन बुलेट गाड़ी, नहि कहै छै गाड़ी लऽ के उठा उठा बाजार लैत रहलै, तऽ हम देखलियै ने। जाइ छी अहाँके बाबूके कह। के नहि कहियो, पुछियो क्या हे हमर तऽ नहि छु, नहि तऽ दाना धरा बाबू राइ जकाँ तोड़ दे पट से। नहि कहै छी, बाप के नहि कहियै तऽ केकरा दिन कहियै? एकरा से हम की पुछियै? पुछियो की कहल के कर बाप जाओ आ लेने आब गाड़ी, पुछियो तो। ओ मतलब अहाँ जाउ हाँ। कनिया लके आ पाछू से हम बुलेट लके अबै छी हुर हुर अबैत। कहने रहे तब ना। कहने रहै बेटी वाला बेटी दऽ दै छै ने, सेहे बहुत बुझियौ जिंदगी भर के लेल ओ अहाँ। एक तऽ जमीन गाड़ी नहि देतै तऽ ओकरा बेटी के मारतै या दशा करतै। एक तऽ खेत और बेच के बियाह केलकै, जे यहाँ से खाली ए हमरे मौसिया के बियाह में पड़ल तऽ हम नहि बुझबै जे खेत खाली बिकायल है गाड़ी कि अहाँके घर के चूल्हा कौल्हा बिकायल है। नहि कहै छै, जमीन जथा बेच के आ देलकनि, जते भेलै तते जुड़लै मिललै, जते देबे केलकै ने, तकरा बाद कहै छै तऽ मोटरसाइकिल चाही कि दोनी। नहि कहै छी। तो धनिक में केला खेल के यार तो देखे गरीब में ना, अहाँके तऽ पाछा में जट्टा लटकल है, धनिक छियै। देखियो ई पूरे देखै छियै। हाँ। ऐसा में पूरे अहींके हमरे है। मरलाहवा बाबा के यऽ, हमरा बुझल यऽ। नहि कहै छै तऽ एते तऽ देबो केलक ने? हाँ, 4 कट्ठा 5 कट्ठा जमीन बेच के एकर बाप मतारी देलक कि नहि देलक? जते औकात नहि तै से बेसी देलक। नहि कहनु हे नी, केतबो मारत ना भागब नी। औरत जाति के एके बेर बियाह दान होइ छै आ एके बेर ओही घर में ना मर के कट के जेना मन होय तेना ओही घर में दिन गुजारा करऽ के चाही। दोसर तेसर बियाह करऽ के सोचब नहि, कियाकि जमीन बेच के अहाँके बाप भाई बियाह कैले यऽ। आ अहिना छोड़ देबै मौसा सबके रे टिकी पर? ओकरा कहै छी कोधो दौड़ैत रहब। अहाँके बाप के जाइ छी हम कहऽ, बुझली? हमरा हमरा जमीन में 12 13 टा बात है तऽ अहाँके जमीन से एकरा कोन लोभ है? आ एकरा कोन लोभ? ई तऽ अहाँके घर में बर्तन मजै अलैया तऽ बर्तन मजै छै, धिया पुता जन्मतै, पोसतै पालतै, बियाह दान करतै, बस हो गेलै। औरत के जमीन से सुख होइ ई छै। नहि बर्तन आँय? धोतै तऽ अहाँ धो देबै। फेर फालतू नहि बाजू से कहि दै छी। बड दया हैं? लगैया। अहाँ जाउ जाउ, हम जाइ छी अहाँके ससुर के कहै। इंडा पर बैस के जे पंचैती करैत रहैया, ससुराही करैत रहैया। जाइ छी अहाँके, जाइ छी अहाँके बाप के कहै। ए, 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 नहि जाउ, नहि जाउ। है आ, नहि। फेर कहै छी दे नहि छी कथी नहि, कथी नहि जाउ, कथी नहि जाउ? हे आँय? आब बाप के नहि कहबै। तऽ बाप के नहि कहब तऽ हमर रवा नाना के कहब। हम जाइ छी ओकरा कहै। ए, ए, भौजी, बाप के नहि कहबै। अहाँके जेना हम मारै तका देखलियै ने तऽ मन होइत रहै हमर सएह जे रहिती तऽ कान उखाड़ के अहाँके गोबर कस देने रहिती, बुझली? लेकिन हमरा सएह नहि छलियै। पेड़ा में जाके बिसरि जाओ, जाओ। से केना जाओ, बिसरि जाओ, जायत? जाओ, हमर मौसी हम बियाह और करबै जाइ ले छी, जाइ छी अहाँके बाप के ए, कहब। नहि नहि जाओ। आब भैया के अहाँके आब गाड़ी ताड़ी नहि लेबै, आब हम और जाइ छी अपना। जाइ छी बह के लऽ के जेबै कि अहिना चलि जेबै आ दुनू आँय? आदमी जेबै फेर मारबै एकरा नहि नहि आब नहि कहबै जाइ छियै हँ तऽ नहि मारबै नहि मारबै मनुख से बेसी सामानके महत्व नहि होइ छै से बुझली एखन अहाँके बापके नाम कहलियै जे जाइ छी अहाँके बाबूके कहत कते अहाँके डर भेल हँ ओहूसँ डर कब होत पता यऽ जब एकरा बापके भाईके कहबै आ आयत ने आ जब लाठी भाँजा लागत तऽ बुझली ठीक है नहि कहब ओ नौबत नहि लाबऽ दियौ ठीक है तऽ हम जाइ छी ठीक छै जाउ बाप रे बा गे मर्दावा सब वही ला रहै छै दिन ओर के बैसल कहै छै जे बियाह होत तऽ मौगी तऽ भेटबे करत बच्चा जन्मा के देबे करत पैदा कऽ के तकर बाद जिंदगी भर हमर बैखत उठेबे करत चूल्हा चौका के आ ओकरा बाद जे जब मन होय तऽ पाइ मांगब ससुराल से पाइ मंगवायब बुलेट गाड़ी मंगवायब नहि कहै छै हमरा जकाँ मौगी मिलतै करेजा पर बैस के हम मुँह हर हर दरब।